तोरा मरैया में फायदा छौ। छोट से पढ़े ना लिखे ना रहती तो एहन नहीं है तो। की होलो भैया, चीनी खाइ छी? बक्सा की कहबो हम? कनि कह ना, हमहूँ बुझबै। ई नालायक बेटा के खातिर मरे ले चाहे छियै। आइ भोर में गेलियै झाड़ा फिरे लए, गाड़े में भटका भांगि देलकै। हेते हेते फोका भए गेल छै। झाड़ा हेले करै छै, सार अंदरे भागि जाइ छै, फोका के देखै छै। तएह दुआरे चीनी फाकै छी मरे लए। एक चोल आदमी चीनी खा के लोग मरे छै? तोरा मरैये के छौ, दिवाली के दिन फर्स्ट क्लास से दुकान पर जो, एक पैकेट नागिन फटका किन ले 2023 वाला, आ एक पैकेट 2024 के सलाई किन लिए, बटका खा लिह, एक हाथ के बतिया निकाल लिह जैसे लटकल रहे, आ सलाई बार के लगा ले, फटका फुटते आ पूरा स्पॉट मर्डर भए जेबी। एहन बाप मरते ना तो कथी करता है? मन तो ऐसे सेटवा के चीनी खिया के तुरंत मार दिए। अरे सार, कम जोर से बज ना, लोग सुनते, बाप छियो तोहर। अब काका के कहियो, तेहन बाप छै ना दिवाली के दिन 2 टका देल के भटका किने के लेल। मन तो ऐसे वह 2 टका गैर में घुरा दियो, तुरंते झाड़ा हुआ लगते। ऐसा अगो बतेबी कि जाइयो हम? अच्छा रुक, चल तोरा पूरा फ्लैश बैक देखबै छी, तब तोरा समझ में एतौ। हैया देखी पूरा फ्लैश बैक, देखी की सब भेलै। काहे खिसियात बारू जान ले बुका हो, अब बोल हमर मोना परान ले बुका हो। तोरी महतारी के भैंसिया मारू, 1 घंटा से रगड़ै छी, अखनी तक एकर मोल नहि छुटलै। खैनी के कोन कंपनी के खैनी छै तकर था नहि छै। बाबू तो ओतऽ बैठल छै, हम ताकै छियै घर पर। चल कनी लग में जाइ छी। कखनी रगड़ेतै ई तकर था नहि छै, रंग कहाँ एकर चेंज होइ छै। बाबू तू ओतऽ बैठल छ, हम कोठी तक में नहि ताकलियो। अरो की कहै छी? तोहर बाप आब मुस बनि गेलौ जे कोठी गोरा तर में घुसल घुरै छौ। दिवाली के दिन लोग दूरा बसना पड़े छै कि गाछी में नुकाय छै। दिवाली के दिन छै, 500 हजार रुपया दो ना। कथी करबी 500 हजार रुपया रो? फटक्का, बम, रॉकेट, फुलझारी, चिड़चिड़ी उड़ाबे ने। तोरा जका बूढ़ होबे तब बम फटक्का और भांगबे झड़कबे ने। बम फटक्का फोड़ला से प्रदूषण होइ छै, भारत में बैन लगल छै। दिवाली के दिन दोसर देश में फटक्का बम भांग खुशी मनबै छै, ओतऽ प्रदूषण फैलबे ने करै छै, भारत में प्रदूषण फैले छै। नहि दै के मन छै तऽ साफे कह न। अरो एकटा बात कह तऽ, हम तोहर बाप छी कि तू हमर बाप छी? बाप जगह चल चलन छै ना, चले बाप बनल, ऐसे बने तऽ हम बाप के रोल करबै। अरे कथी बड़बड़ाइ छी ओना घुमि कऽ? ओना तऽ मन में कुछो सोचे छलियै। अच्छा पैसा देबे कि नहि देबो कि हम जाइए चोर बेचल घर पर? छौड़ा नहीं मानते, लाइए के रहते हैं। अच्छा पैसा देबे कि नहीं देबो? अच्छा रुक, देखै छियो धोखरी में छौ कि नहीं छौ। हाँ बुझाइ छौ पैसा छौ। हैया ले 2 टका, जे मन हेतौ से कीन लिहे जो। ई 2 टका से की मिलते दुकान में झाट? बौआ रे, अबरी दा 2 टका से काम चला, अगला बेर देखल जेते। अपन पैसा अपना गैल में कसलो, हम जे भीख मांग के काम चला लेबै। अहीं सब बताओ एहन छौड़ा के आब की करिए? धिया पुता के छोट से शिक्षा संस्कार नहीं देबै तऽ अहिना हैत। बुढ़वा के मजा चखबऽ पड़ते, यदि मजा नहीं चखाबे तऽ पोरको साल एनाहिते करते। No, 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 no. देखली, अब तू ही बता एहन बेटा के की करल जाए। हाँ गो भैया, ठीके में बड़ी हरामी बेटा छौ, तोरा मरैया में फायदा छौ। छोट से पढ़े ना लिखे ना रहती तो एहन नहीं है। तो आप ले तू दोनों बाप बेटा फरिया, हम जाए छो।